अखन उपस्थित छी अलीनगर विधानसभा और हमरा साथे छथि राष्ट्रीय जनता दल महागठबंधन समर्थित प्रत्याशी विनोद मिश्रा जी। सर बहुत स्वागत है। अहूँके स्वागत और अहाँके चैनल के माध्यम से जतेक लोग देख रहा है सब गोटे के हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन। चुनाव में आब हमरा लागे 48 घंटा नहीं बचल छै, आखिरी चुनाव प्रचार छै, घर घर जा रहल छियै आ सबसे हॉट सीट छै, पूरा देश के नजर छै ई सीट पर। जी, ई हॉट की सीट कहबै? नहीं छै, ई हॉट सीट नहीं छै, ई बड़ा कूल सीट छै। एहि दुआरे जे संपूर्ण 81 अलीनगर के जनता मतदाता मालिक एके गो एतऽ निर्णय लेलखिन। हमसब जे जाइ छियै तऽ कहाँ किछु बाजऽ दै छथिन, एके गो बात कहै छथिन जे हमरा विधायक ओ चाही जे आसानी से भेटत, हमरा विधायक ओ चाही जिनका हमरा दुख दर्द के ज्ञान होइन, हमरा विधायक ओ चाही जे हमरा समस्या के निदान करे, हमरा अलीनगर में चाही अलीनगर के बेटा। जखन कखनो एतऽ बाहरी व्यक्ति बनलखिन तऽ बड़ा दुख भेलै, दर्द भेलै। 5 साल जे एतुका बितले हैं ओ बड़ा दर्दनाक। ओहि दर्द से जे पीड़ित एतुका लोग छथि ओ एके गो बात कहै छथिन जे हमरा अलीनगर के बेटा के अलीनगर के विधायक बनेनाइ यऽ, अलीनगर के नेता बनेनाइ यऽ। तऽ जखन अलीनगर के बेटा के अलीनगर के विधायक बनेनाइ छनि जनता के, तऽ फेर एतऽ हॉट के कोन बात छै? सब डिसाइड भऽ गेल छै। एक एक जगह जाइ छियै, जतेक लोग छथिन सब एके गो बात बुझै छथिन जे हम किनका जितायब तऽ काल्हि भेटता, किनका जितायब तऽ काल्हि हुनका दरबज्जा पर जाके किछु कहि सकै छियनि, किनका जितायब तऽ हमरा दुख दर्द के ओ बुझि सकै छथि। हम एतुका बेटा छियै, हमर 45 साल के राजनीतिक जीवन छै, हम एतुका जन जन से जुड़ल छियै, हम एतुका कण कण से जुड़ल छियै। ताहि दुआरे एतुका जनता एहि बेर हमरा निराश नहि हुअ देथिन। सबके हृदय में हमरा प्रति सहानुभूति छनि, वेदना छनि। कतेक जगह जाइ छियै तऽ ठोहि पारि के कानऽ लगै छथिन, गला लगा लै छथिन। तैं एतुका जतेक हमर अभिभावक, जते हमर बंधु, जते हमर छोट छिन जे धिया पुता, जे युवा वर्ग के जे लोक, जे पुत्र तुल्य छथि, बहुत शिष्य छथि, सब डिसीजन लऽ लेने छथिन जे अब की बार विनोद बिहार। नहि, तऽ देखियौ चुनाव छै तऽ एक दूगो सवाल आओर बनै छै। हमरा पता है अहाँके बहुत समय कीमती है, लेकिन दूगो हमहूँ बहुत दूर से एलहुँ हँ, 4 बजे से अहाँके क्षेत्रमे बात भोरमे करू, घुमि बात रहल करू, छी। बात करू। एकटा सवाल ई छै जे जतऽ जतऽ जा रहल छियै, चर्चा अहूँके छै, चर्चा दोसरो प्रत्याशीके छै, तऽ अलीनगर विधानसभाके लेल अहाँके की मैनिफेस्टो यऽ एतऽ के लेल? ई विधानसभा कएटा समस्या छै, स्थानीय समस्या? देखियौ, सबसे भारी समस्या तऽ शिक्षाके छै। शिक्षा के क्षेत्र में बहुत पछुआल छै अलीनगर आ हमर जीवन शिक्षा में बीतल हँ। 45 साल से लगातार हम एहि क्षेत्र में शिक्षा के क्षेत्र में काज के लिए हैं। आधुनिकतम शिक्षा के कोनो व्यवस्था नहीं छै, तें शिक्षा के प्राथमिकता रहते। ओकरा अलावा स्वास्थ्य संबंधी जे समस्या छै, एकटा गांव में एकटा पंचायत में एगो एमबीबीएस डॉक्टर नहीं छै, ओकर निदान हेतै। एतुका जे प्रखंड छै, एतुका जे कार्यालय छै, शासन छै, प्रशासन छै, हमरा जनता के जे एगो छोट छीन काज होइ छनि, चाहे ओ आवासीय प्रमाण पत्र होय, वृद्धावस्था पेंशन के बात होय, इंदिरा आवास के प्रधानमंत्री आवास के बात होय, एगो जे साधारण काज किनको होइ छनि तऽ ब्लॉक के चक्कर लगाबऽ पड़ै छनि, एगो दाखिल खारिज बिना पाई के नहि होइ छनि। किया? जब विधायक एतऽ रहि कऽ अपने से सारा व्यवस्था के नियंत्रित नहि करते तऽ केना हेतै? एतुका लोक एतुका अव्यवस्था से अत्यंत दर्द में छथि, एकटा काज हुनकर नहि होइ छनि। ताहि दुआरे ओ सब चाहै छथिन जे हमरा हमरा ओ ओ व्यक्ति होइत हमर विधायक जे एहि सब समस्या के देखैत सुनैत। और बहुत सारा समस्या छै, सबक निदान हेतै। हमरा नजर में, हमरा हृदय में अलीनगर के लेल एकटा बहुत बढ़िया हम रोड मैप बनेने छियै एतुका डेवलपमेंट के लेल और सर्वांगीण विकास हेतै। अलीनगर एकटा एहन विधानसभा बनतै जकर अनुकरण और लोग करथिन, जकर चर्चा और लोग करथिन। अंतिम प्रश्न है। हाँ, प्रश्न पूछू। ई है कि चारू तरफ से आक्रमण भऽ रहल है यहाँ पर। देखियौ, गृह मंत्री तक के उतरऽ पड़लनि ई सीट जीतऽ के लेल। तऽ ई आक्रमण जे छै से चुनाव तक में, और जखन चुनाव आबि गेल छै, 2 दिन बचल छै, 1 दिन कहि लिअ मुश्किल से, परसू तऽ चुनावे हेतै, केना हैंडल करबै? देखियौ, नहि प्रधानमंत्री के चुनाव छियनि, ने गृह मंत्री के पूरा चुनाव तामझाम से छियनि। कूदल छै सुनू भाजपा। बात, सब लोग बुझै छथिन जे मोदी जी के चुनाव नहि छियनि, मोदी जी एतऽ विधायक बनै लए नहि एथिन, मोदी जी के चुनाव भेलनि, ओ प्रधानमंत्री बनलखिन, सब लोग बुझै छथिन। दोसर बात, एतुका लोकके एहिसँ आओर हमरा प्रति सहानुभूति होइ छनि। एतुका लोक जे देखै छथिन जे अरे अलीनगरमे कतहुसँ उठा कऽ फेंक देल गेलै कैंडिडेट, जाहि व्यक्तिके एतुका शहर जमीनके कोनो ज्ञान नहि छै, एतुका भूगोल इतिहासके ज्ञान नहि छै, जे गायनके क्षेत्रमे छलै, काल्हि के गायिका आइ एतऽ विधायिका आइ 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 विधायिका बनैले एतऽ चलि एलखिन हँ, तऽ हुनका कोन तालुकात एतऽसँ रहलनि हँ? ओ अलीनगर के जनै छलखिन? हम तऽ अलीनगर में जन्मो लेलियै, हम तऽ अलीनगर नगर में कर्मो केलियै, आ हमर अंतिम संस्कार जे हेतै सेहो एही माटि पर हेतै। तें हम अलीनगर के बेटा छियै। आ हमरा हरबै लए जँ गृह मंत्री, प्रधानमंत्री आ देश मंत्री, विदेश मंत्री के आबऽ पड़ै छै, तऽ एतुका लोक के गृह मंत्री कहलखिन कि क्या क्या राजद वाले अफवाह फैलाते हैं, प्रोपगेंडा चलाते ये हैं। काम राजद वाले नहीं करते हैं, ये काम राजद वाले नहीं करते हैं। अफवाह फैलाने का काम राजद वाला नहीं करता है, षड्यंत्र रचने का काम राजद वाले नहीं करते हैं। पिछली बार 3101 मत से मात्र हम हारे थे, क्यों? मेरे विरुद्ध षड्यंत्र हुआ, मेरे विरुद्ध अफवाह फैला दिया गया। बगल में पिरहोली गांव है, दुर्गा पूजा में वहां कॉमनल, वहां सांप्रदायिक दंगा का रूप दे दिया गया और पूरे क्षेत्र को कॉमनल बना दिया गया। इस बार सारी जनता समझ रही है, सभी लोग सतर्क हैं कि नहीं, हम लोगों को अफवाह में नहीं जाना है। और हम अहाँ के माध्यम से सब गोटे के कह चाहबनि, अपना कार्यकर्ता के कह चाहबनि, अपना मतदाता मालिक के कह चाहबनि जे सब गोटे एकदम सावधान रहू। एखन से लए कऽ चुनाव के दिन तक विरोधी ई बुझि गेलखिन हँ जे ई सीट हम हारि रहल छी, विरोधी ई बुझि गेलखिन हँ जे विनोद जी एतऽसँ चुनाव जीत रहला हँ, अंतिम समय में ओ किछु कऽ सकै छथि। तें हमर जतेक कार्यकर्ता छथि ओ धैर्य से काज लौथ, संयम से काज लौथ, जीत सुनिश्चित एतुका जनता कऽ देलखिन हँ। तें दुआरे हमरा सब जहिना खेतके जोतलहुँ, यौ खेत जोतलहुँ हम, फसल लगेलहुँ हम, फसल आइ जहन तैयार भऽ गेलै हँ तऽ काटै लए केओ आबि गेलै, बेनीपट्टी वाली, मधुबनी वाली, ई कोन अधिकार छै यौ? एना जे अहाँके आगाँके थारी हम खींच लेब तऽ केना अहाँ जीबै? ई कोनो बात भेलै? ई कोनो नैतिकता भेलै? हमर अधिकार यऽ, और हमर अधिकार यऽ एतऽ 81 अलीनगर के समाज पर, हमरा भाई पर अधिकार यऽ, हमरा अपना चाचा पर अधिकार यऽ, चाची पर अधिकार यऽ, हमरा संपूर्ण समाज पर अधिकार यऽ। हमर अधिकार केओ छीन लेत, हमरा भाई भाई के रिश्ता के केओ चाहत तोड़ि देबै, से हेतै? सब दिन हम रहलियै आ आइ केओ ऊपर से टपकि गेलै। जनता नहि बुझै छथिन, सब बात बुझै छथिन। तें दुआरे अहाँ निश्चिंत भऽ कऽ जाउ, ई सीट कतौ कोनो हॉट नहि छै, ई सीट कूल कूल छै आ बहुत अपार वोट से एतुका जनता हमरा एकटा जीतबऽ छोट सिन सवाल। अरे एकटा नहि, जल्दी जल्दी। कम्युनल के बात अहाँके लिए जातीय समीकरण जे छै, सुनू। अरे एक मिनट हाँ, सर, सुनू, बाजू, कैंडिडेट बाजू, कोन है? बाजू, बाजू ने, बाजू ने। जातीय समीकरण तऽ बहुत कॉम्प्लिकेटेड छै, एहिके बाद हम सवाल नहि पूछब। हाँ। ओकरा सब जाति में अहाँ केना पेंट मारबै, केना वोट हम की response हमरा छै? सुनू, हम विद्यालय चलेलिए हँ, हाँ। हम विद्यालय चलेलिए हँ, हमरा विद्यालय में सब जाति के सब धर्म के बच्चा पढ़लके हँ। कोनो जे बगीचा होइ छै ओहिमे एगो फूल नहि रहै छै, रंग बिरंग के फूल जहन रहै छै तहन ओ बगीचा बगीचा रहै छै। तहिना ई समाज जे छियै ओ आइसँ कोनो हम छियै समाजमे, हर जातिमे हम पहिनेसँ छियै, हर वर्गमे हम पहिनेसँ छियै। वार्ड मेंबरके चुनाव हो, पंचायत समितिके चुनाव हो, विधानसभाके चुनाव हो, लोकसभाके चुनाव हो, जिला परिषदके चुनाव हो, प्रखंड प्रमुखके चुनाव हो, हम सब जाति सब वर्गके समर्थन हमरा प्राप्त होइत रहलै हँ। तें दुआरे एतऽ ने जातिवाद छै ने सम्प्रदायवाद छै, सब भाई बहिन हमरा संगे छथिन, हम हुनका संगे छियनि, ओ हमर छथिन, हम हुनकर छियै। एतऽ अपनापन के बात छै, ओ हमरा गला लगा लेलखिन हँ, हम जीवन भरि हुनका नहि छोड़बनि, गला लगा के रखबनि। बहुत बहुत धन्यवाद। चुनाव के लेल बहुत शुभकामना अहाँके। रुक जाओ यार। देखियौ, विनोद मिश्र छलथि है अलीनगर विधानसभा से महागठबंधन समर्थित राजद प्रत्याशी।